हरे कृष्णा। तऽ हम लेके आ गेल छी अहाँके कि के भगवान के सेवा में नहीं लगे है, चार प्रकार के व्यक्ति के भक्ति में नहीं अबे हैं। तऽ भगवान भगवत गीता के 7 अध्याय 15 नंबर श्लोक में बतबै छथुन कि ना माम दुष्कृतो नो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमा माया अपहृत ज्ञान आसुरम भावम आश्रित। की कहै छथुन, जे सबसे निपट मूर्ख है उ नहीं अबै है, एगो एक नंबर। दू नंबर में जे मनुष्य में सबसे अधम है, सबसे निकृष्ट व्यक्ति, नीच चेतना वाला, उ नहीं अबै है। आ दोस्त तीसरा नंबर जेकर माया से ज्ञान हर लेल गेल है, जे कही खाली नहीं धने संपत्ति बड़का है, नहीं स्त्रीय सुख सबसे बड़का है, तो उहो नहीं अबै है। आ दोसर जे असुर नास्तिक है, भगवान कुछो नहीं होई है, हट हम भगवान के नहीं मानै छी, हम अपने भगवान छी, तो वैसन आसुर नास्तिक सब भी नहीं अबै। ई चार प्रकार के लोग भगवान के शरण में नहीं अबै हैं। तो ई सब दुष्ट कहल गेल है भगवत गीता में। हरे कृष्ण।